ओ दुनिया में अकेले नहीं सहारा ग बाबा। आब 1.5-2 साल भए गेलै बाबा, तकर बावजूदो जे छै से एकोटा रमखेलिया सब नहि आबि रहल छै। आब केना करबै? लेकिन जरूर जरूर एतै इंद्रासन के परी सब, इंद्रासन के परी सब एतै आ तब जे छै से बाबा रास नाच नाचतै। एक ने एक दिन जरूर हेतै। हैया बाबा गो, गो बाबा, गोर लगै छी गो बाबा गो। खुश रहो, खुश रहो बाबा। हाँ, समस्या बोलू। बाबा गो, एगो बड़का समस्या छै हमरा घरमे गो। ओ बाबा। अच्छा, समस्या की छै अहाँके? एगो बाबा, ई दुनू हमरे पुतोह छियै गो। अहाँके दुनू पुतोह मे से एकोटा बाल गोपाल नहि भेलै। बूढ़ भए गेलियै, आब मरि मरि जेबै। कहिया देखबै, कहिया आत्मा हमर जुड़ेतै गो, मकला पूरा हेतै बाबा? कोनो दरान जरा मकला। अच्छा, एकोटा ने धिया पुता भेलै यऽ? दुनू टा मे से एकोटा नहि गो। अच्छा, नजदीक में आउ बच्चा, नजदीक में आओ। हरदम टेंशन मे रहै छी। ये मैं घुसकब। हाँ तऽ घुस। अरे घुस छौ तऽ माइये घुसकब देख कऽ नहि। घुसकब कि फुसकब? बाबा ले तऽ समस्या के समाधान हेतै कि माय सँ? दूर बाबा छै बाबा दूर से हमरा देखै तऽ छै की कि बाबा करब? लग में बैठा के तब देखै छै। लग में आबै छै बाबा के तब क्रोमोजोम एक रंग होइ छै, तब होइ छै। बच्चा, इधर आइए, लग में आइए। हाँ, कते दिन से बच्चा के धिया पुता नहीं भेलै ये? एगो बाबा, 10 बरस भए गेल। अखन भेल रहै तऽ हमरा पोता पोती जवान रहै छै गो। अच्छा, दुनू टा के उमर कते भेलै ये? एगो एकर भेल छौ 21 बरस आ एकर भेल छौ 19 बरस। एवरी दाबी बाबा का तीर लगलै ये। दै छलै आ नहि दै छलै बाबा, ओना तऽ नहिए दै छलै ये, आ देलकै तऽ 16-17। वाह! अच्छा, बेटा कतऽ रहै छै अहाँके? एगो बाबा, विदेश मे रहै छै एगो, मलेशिया मे छै। अच्छा, बेटा विदेश मे? हाँ। तब एको रति ढहल नहि छै की? अहाँ एने मत, एक बेर नजर में नजर मिलाओ तऽ। बाबा गो, तोरा खुशी देखै छियौ, हेतै ने गो, भए जेतै ने हमरा पुतोहु सबके धिया पुता? एकरा 6 महीना लगतै टाइम। एकरा? हाँ, एकरा शरीर के जते भी हार्मोन छै, हार्मोन से प्यार से सीख गेल छै। से तऽ बाबा तोही बुझै छियै, हम तऽ नहि आ बुझै छियौ। एकरा बाबा। 10-15 दिन के बाद में धैले छौड़ा। एगो एकरा भए जेतै? हाँ, अहाँ 6 महीना के बाद में छौड़ा के कोरा के लए के तेल तेल लगल लगবে, दादी दादी चहले एगो चहले। भरि गाम बुलबै ने लए के गो? भरि गाँव। बड़ आत्मा जब आ एकरा पहिने पहिने अहाँके जे छै से एकटा सुखलाही बेटी हैत। फेर वो हेतै ने गो? हाँ, जरूर जरूर। लोग भरि गाम हमरा पुतोहु सबके उल्हान दै छै, लोग बझिनिया कहै छै। अच्छा, कनिया हाथ देखाइए तऽ। अरे बाप रे बाप, तीनटा छौड़ा, एकटा छौड़ी। आगो बाबा, एगो घर भरि जेतै हमरा गो। हाथ देखो, दुईटा छौड़ा, एकटा छौड़ी, छौड़ी भए जेतै बैंक टेरवी। एगो नहि गो बाबा, निकाह छोड़ि दे। बैंक टेरवी जे देतै तऽ कतऽ अरे बियाह हमरा शादी पुते हेतै? नहि छै, बाबा के कृपा से होइ छै, ले हेतै लेकिन जरूर। बाबा गो, ऐसे बालू पोते रहतै, बैंक टेरी हटा दै गो। कतऽ करबै बियाह शादी, के करतै? बैंक टेरी हेतै तऽ तकर टेंशन। ये my. अच्छा। बाबा आँखि मारै छौ। ऐ, ए नहि बुझल। ओ बक करै छै एना कऽ आँखि मारै छौ। ओकरा बकलियो नाक आँखि ओकरा मारै छौ। बानी होइ छै कते आँखि से। बाबा। देखो बच्चा, आँखि से फुहार जते छूटे छै तते ई दुनू टा शुद्ध होइ छै। ताहि दुआरे कहलियै एने घुसको कनी। जे दुख एली ताहि पर ध्यान दह ने। एने घुसकिए, एने और एने, ऐ पकड़, ये पकड़। हमरा बाबा के चालि नहि नीक लगै छौ माय, हे। देखही। हे से बात सब नहि, हमरा काम से धिया पुता भेलै भए गेलै। अच्छा एक मिनट, दुनू टा के जे अगर बच्चा भए जेतै। हाँ। हे परमात्मा, आइ कोन भोग लगेलिए, कोन ध्यान केलिए जे एकटा के बदला में दू दू टा रस भरी। बाबा आशीर्वाद दै छी। बाबा। गो। हमरा आरके धिया पुता नहि होइ छै तब एतऽ आयल छियै, तऽ यहाँ कभी अपने धुनमे छियै। हम अहाँके अपने पर आधारित नहि छी। तऽ नहि छियै तऽ हमरा आरके हम धिया पुता कनि- केना हेतै से देखू ने। हम कनि दोसरो पुरुष पुरुष पर आश्रित छै, ताहि दुआरे दोसरो पुरुष सबके जे छै से विनती लगाबै छी। अहाँ आरके ऑटोमेटिकली हमरा आरके धिया पुता हेतै कि नहि हेतै? नहि हेतै तऽ जेबै। जो तोरा आरके जो। देखियौ माय केना फटकारै छै। हे चलो कनिया, बुझलह? चलू, नहि देख। हमरो मन जेना एकरा देखै छियै तऽ लगैया दिन जेना गड़बड़ाइया। बाबा ठीक नहि जकाँ छै। एको रत्ती लगै छौ माँ? बाबा जकाँ लगै छै, एकर दिल नहि लगै छै बाबा मन जकाँ। शांत कर, मन कतऽ शांत। कतऽ हमरा आरके नाम सुनलियै तऽ आयल तब छलियै। एलियै बाबा, चल। लेकिन बाबा तू ठीक नहि छौ, हमरा आरके जाइ चल। छियै। जते खेला कली जाइ छै, गौआ के कहबै सब बात। अरे हम ई एहन तऽ एहन पुतोहु परसल सबके लए भात के थारी एलियै। से जा रहल छै, लेकिन बाबा अपन तरीका नहि छोड़। ओम समर सुमर कान निवारा नंद मोहर गिरी ले अवतारा ले हो विप्र कान कोदारी गंगा जमुना रसल कियारी, आब या भात उलट कर थारी। माय। आँय, केना भए गेलै? केना भए गेलै? नहि जायब हम, बाबा से लव करै छियै। गो बाबू, केना भए गेलै हो भगवान? गो बाबा, की कए देली हमरा दुनटा पुतोहु कऽ गो? आब हम घर नहि जायब, अहाँ चलि जाउ माय घर। हम यहाँ तऽ बाबा के खासियत छियै। घर नहि जेबी दुनू? नहि, हम ए, चल ना दुनू घर चल। ए, हम बाबा बगैर नहि रह सकबै, नहि तऽ हम मरि जायब। चेली भेलै आइ से। बाबा बगैर तू नहि रह सकबी? नहि, हमर बाबा के दिल में हमर दिल गो बसि गेलै। बाप, कतऽ एलियै? की भए गेलै? चल ना। ए, हम नहि जेबै। चल ना। बच्चा इधर आइए। हे गो, की सब दै छै गे? बच्चा, कोन इधर हाथी आइए। छै गे, कोन हार छै गे? हे गो बाबू। आ, हे गो माँ। आब जाइ छियौ, हमे गौआ के कहबौ, एखनी पिट्ठी तोड़े देबै ये बाबाजी आके गो। ए, पोता पोती नहि लेबी? आब चलि गेलै, आब टेंशन नहि छै, कोई नहि छै कहना। आब कोनो टेंशन नहि डार्लिंग। हाँ। आब बाबा का दुईटा दासीन। हाँ। बाबा आब भरि रात पूजा करते। हाँ। और ठाँस का पूजा करते। अच्छा। नमस्कार। देखियौ, एहन एहन बाबाके चक्करमे नहि पड़ब कोइ। आइ देखियौ, हम एहन बाबा, ठक बाबा सबके चक्करमे पड़ि कऽ आइ दुनू पुतोहके हम फंसा देलियै। तऽ हमरे जकाँ सब कोइ ककरो विश्वास नहि करब, कोनो बाबा, एहन एहन बाबा सबके विश्वास नहि करब। अपन दिलपर, अपना पैरपर, अपना दिमागसँ रहब। नमस्कार।